आबे जाय जाओ, आबे जाय जाओ, हरियर हरियर सब्जी खाओ। हे ठंडी में महीना में जे हरियर हरियर सब्जी खेबै, एकर स्वाद जे पौबै तऽ बड़ा नीक लगत। आ हे भंटा सेहो रखने छियै, भंटा के चटनी बनेबै तऽ एते स्वादिष्ट लगतै, एते स्वादिष्ट लगतै नहि पूछू। हे बीन्स सेहो रखने छियै, मटर सेहो रखने छियै, लाले लाले टमाटरो रखने छियै। आबे ने जाय जाओ, ले जाओ जना शुद्ध ये तरकारी वाली। हाँ। ये मिल जाए वाली ये। हाँ। कालू की हमरा अहाँ तरकारी दऽ दियौ। अहाँ अहाँ दू रुपया के प्याज दियौ, है। 2 रुपया के कचका मिरचाई दियौ। हाँ। 4 रुपया भऽ गेल। हाँ। 2 रुपया के बैगन दऽ दियौ। हाँ। 6 रुपया। 2 रुपया के कोबी दऽ दियौ। हाँ। 6 दू 8 रुपया। 2 रुपया के टमाटर दऽ दियौ। सुनू आ ना, दू 10 रुपया। हमरा तऽ यहाँ बुझाय पागले बना के रख देब। 2 रुपया 2 रुपया कथी है? दुकान है गई से 5 रुपया के 4 आना के चॉकलेट दऽ दियौ, 10 टा 15 टा लऽ के बोलू चल जो कि सब्जी के दुकान है। भागल से कि हम केहन बात बाजै छी? हमर माय 2 रुपया देलकै, कहलकै 2 रुपया में सब सब्जी लऽ लिया मेजन के। है अहाँ के माय केहन ये लबरी यौ? 10 रुपया यहाँ के देलक, 10 रुपया में कत सब्जी बिका है? 1 रुपया 2 रुपया। ए हमर कहलकै माय, कहलकै जो जल्दी चल, हम लोहिया चढ़ा दै छियौ चूल्हा पर आ तू तरकारी लेने आ, ओए चौक पर छे। अच्छा। ए, हम एलू ना दौलाल। अच्छा कोई बात नहीं, लाओ। हाँ। 10 गो रुपया लाओ। कथी लेबै? अहाँ प्याज दऽ दियौ। लिअ जाओ, भऽ गेल, 10 रुपया के भऽ गेल। है है दुइए गो मिरचाई देलियै है अहाँ। है, कहलू ना छम मिक्स कऽ के दियौ, मिक्स कऽ के। भगवान, भोरे भोरे बोहनी ओनी होते। दियौ प्याज दियौ। केहन के हाथे बोहनी भऽ गेल। हाँ। लिअ। ला आ कहलू की हे मुलै दऽ दियौ ने, एगो एगो मुलै दऽ दियौ ने। अब मुरई दऽ बाबी के हम ठूस देब, हम मुरई गैर में अभी के मुरई दऽ दिया, मुरई दऽ दिया। दे 10 रुपया में कथी कथी लेबै यौ? कथी कथी लेबै 10 रुपया में? ए हमरा छपटा बात कहलकै माय छै, 10 रुपया में छपटा दऽ देतू। हाँ। कहै छी, एगो टमाटर दऽ दियौ ने आले तलका। ए 10 रुपया के माय देने तऽ कथी कहलक से सब्जियो वाली के लऽ के अबै ला? आँय की विचार मन में यौ? अहाँके कहलू ना 2 2 रुपया के छप सब्जी दऽ दियौ। 2 2 रुपया के सब सब्जी दऽ दियौ। लिया जाओ, माथा भूखा के रख देली जी, जाओ जाओ। कालू की हाँ। एगो बैगनो दे दिए ने चोखा बना अभी के। के हम बैगन गाय में हम धऽ देली तऽ हमरे नाम नहीं मिलते। जाओ यहाँ से। के हम 10 रुपया लऽ के अबै आ बैगन दऽ दियौ तऽ ई दऽ दियौ। चूल्हा में पका के चटनी चोखा करबै बैगन के। दिए ने, दिए ने, दिए ने। केहन ई आदमी छी यौ, केहन ई आदमी छी? लिया। कालू की हाँ। सबके तऽ देबे के लिए ई धनिया पत्ता नहीं देबे तऽ नहीं। धनिया पत्ता के हम दोसरे धनिया हम हाँ, टीप कर के ठीक कर देबे पत्ता, तऽ हमरे नाम नहीं मिर्ची वाली। कथी यौ, कथी है? धनिया पत्ता ले, धनिया पत्ता। धनिया पत्ता दऽ दिए ने, गम गम करते। गम गम कर। जाओ जाओ, आब नहीं देब कथू नहीं, जाओ भागो ओहन सा। जाइए। बाबा, यानी कि- आलूओ रखने छियै। है वही। जाओ, लाओ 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 हमारा कह दे छी बौआ है, लाओ ले लो कि नहीं लौरी हमारा आलू। देखता देखता केना भागे है, देखता है ढोल मुरवा आय आय। आबै छियै। देखता देखता केहन बदमाश के जलमल है, केहन केहन आदमी भोरे भोरे दोकान पर चलि अबै है। बाप रे बाप, नहीं पूछू, ऐसन ऐसन आदमी से तऽ परेशान परेशान भऽ जाइ छी। ई 10 रुपैआ में ई सारा सब्जी से लऽ कऽ चलि गेलै गऽ। देखियौ तऽ कनका अहाँ सब कनका कहियौ तऽ आँय, 10 गो रुपैआ देलकै, 10 गो। राम सिया राम। कथी कथी रखने छियै सब्जी में? है सब्जी में मुरई है, मिरचाई है, बंधा कोबी है, हे बैगन है, हे ओ। टमाटर है, लाले लाले। कथी लेबै मटर अहाँ? है। हाँ सबटा है, कथी लेबै अच्छा, अहाँ? ठीक है, ठीक है, तऽ हमरा दऽ दियौ ने। कथी? 10 रुपया के टमाटर दऽ दियौ। हाँ। आर एगो बैगन दऽ देबै। हाँ। दूगो प्याज दऽ देबै। हाँ। कनि मिरचाइ दऽ देबै, एगो मुरई दऽ देबै और आलूओ है। आय आय बैठो इन कले मचा। चोखा के लिए आलूओ दऽ आय देबै। चोखा पोखा हम नहीं बुझै छियै, बैठो इन। चोखा हम अभी के हम खियाब, अभी के हम। दिअ दिअ दिअ, जल्दी दिअ ना। कथी ले ले आइली यहाँ? हाँ, सब मिला के दऽ दिअ ना मेजन में। सब मिला के तऽ सबके अलग अलग पैसा लेब। हे हे एना नहीं करियो। हे कते एगो टमाटर दऽ दियौ आ कनि सा एते निका ओते मटर दऽ दियौ, आधा जो छोटका है कोबी, छोटका वाला कोबी हाँ। उ दऽ दियौ आ दूगो प्याज दऽ दियौ आ 4 गो ई पहिले दऽ पैसा दियौ, लाउ। आ दूगो मुरई दऽ दियौ। आय मुरई पहिने पैसा लाउ। हाँ दै छी, दै छी, लिअ। हाँ। है लिअ ना। आ एकटा बात बुझै छियै, ऐसन मुरई हम रखने छियै कि हमरा दोकान के जे मुरई खेबै तऽ भूस भूस पा देबै। हाँ, भूस भूस पा देबै यहाँ से। हाँ, हाँ, कि हाँ। देसी मुरई है ना? हाँ, बा देसी जमीन धरती फाड़ फाड़ के मुरई छलै पैदा भेल। हाँ, हाँ, हाँ। हम्म। दिया, दिया, जल्दी दुआरे। जा, जल्दी कर दे, हे, हाँ, कोई मिर्ची बात वाली, नहीं। जल्दी कर दे, जल्दी लिया। कर दे, लेट हो जाता। ला पहले पैसा ला। एगो और दऽ दियौ ना। हाँ। हाय जोड़ा हाय, लगा के दे, बाप के हे, दुकान हम हाय बाप के दुकान हम ठूस देबो अभी त मुंह में। जोड़ा लगा के दियौ ना। जोड़ा लगा के इन कथी है जोड़ा? अच्छा प्याज दऽ दियौ। हाँ, लिया। एगो और दऽ दियौ ना। गलती बात है, हम दे अपने से दै छी, हाथ नहीं लगाब सामान में। जा 2 गो से कुछ नहीं, 4 कम से कम 4 गो जोड़ा लगा के दियौ। नहीं रहला नहीं, पाद भारी भऽ गेल से अच्छा, कि हम बैगन गोमे दऽ दियौ, सरका बैगन देबो। दऽ ए, तरकारी वाली है। आँय? अहाँ तऽ हमरा थैके लेलियै। कथी भेल का? देखो तऽ बैगन में भूर है का, आँय, ओहिमे तऽ पिल्लू हेतै। अहाँ दोसर आँय? बैगन दिया। आय लाओ, ओ बैगन नहीं मिलत, ओहो बैगन नहीं मिलत। हे हम घुलबै ला एलु हन। घुरबै ला एली कह दै छी एहि बैगन में अभी हमरा गैकी आयल यऽ। ज्यादा अथी नहीं करू, हमर गैकी भाड़ा काज भागि जाओ, जाओ बाद में आयब, जाओ जाओ ये बाद में आयब। ये हमर एगो बैगन जे देलु ओइ के छाती में देबै ना। हां एगो बैगन। हां ये ई ठीक लागतै। बंगहो पोता के कर जलमल है कियान गेलियै। ए, मिर्चा भाई, कियान जल्दी हमरा गेलियै? कह दिहाँ, जल्दी से कह आइ दिहाँ। रुकू ना, कथी के धर फाड़ी है, कथी के धर फाड़ी है? अरे खाना चढ़ल है, अगर काम पर जेबै भुजिया बनेतै हमर कनिया, जल्दी करके लऽ लिअ। जाओ, लाओ। हाँ आ जाओ, हो गेलै। टमाटर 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 हे भगवान। चटनी बनेबै, मिर्चिया वाली चटनी बनेबै है। लिअ भऽ गेलै। हाँ, जाओ। एगो बैगन, बैगन के चोखा बनेबै, चोखा चोखा हे, हे। बैगन सौंसे बैगन हम गायर में घुसा दे त हमरे नाम गेली कि नहीं गेली, गेली कि नहीं गेली? भाषण कर छी 10 रुपया में हमरो खरीदब। हां दे, दे, आँय? दे, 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 दे। तो लिअ जाओ। हाँ दूगो आलू दऽ दियौ। हे भगवान है, जाओ ना जाओ ना। हाँ, तो अच्छा, लिअ, पैसा लेबै ने? हाँ लाओ। हाँ, जाओ। जाओ। हम त भूलो भूलो पड़ जेती जाई। धनिया पत्ता छलै वहाँ पर रखल, कनी दऽ दियौ। हे भगवान यौ, अहाँ के कथी में जन्मे? अन्हरिया के राति में जन्मे ले कि जोरिया राति में? आँय? एकरा दऽ दियौ, एकरा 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 दऽ दियौ। सब सब्जी वाली दै है धनिया पत्ता में जन्मे भऽ गेलै, जाइ छी। देखी हम केहन आदमी है गो गाय बाय तोरा बाय में हम अभी ते हम अगिया हम लगा नहीं देली त हमरे तरकारी वाली ये ये यहाँ त हमरा थैके लेलु। आँय, थैक लेली? प्याज लिया हमरा दोछल प्याज दिया। देखियो त केहन है, कन आधा खेल है। बहुत पता जे कपार फोड़ दू। गमे गई आ छोड़ू ने, ये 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 आ देख ये ये कपार फोड़ देबो मुंह पर। क्या कहले छियै? अरे वापस कऽ ले आइलु, वापस कऽ लियौ ना। प्याज तोर खाली बैगन छलो तखन सड़ल, अभी प्याज सड़ल। देखियो ना मुँह छै आधा खेने है कि नहीं, देखियो त देखियो त एने हम ला ओहो नहीं मिलतो जो। हे। जो नहीं मिलतो जो। अरे हमर प्याज के बदला प्याज देब ना। टांग पकड़ के बहु पता के चीर देबो। मैं टांग गई, पकड़ के हम मैं चीर गई। देबो। नहीं चीर देल त हमरे नाम नहीं बिचार केना बुझाउरा? आप नहीं। केना बुझाउरा? आप नहीं आब एक बदला। ओ, ई सड़ल है त उ सड़ल है, जाओ एनता। एगो प्याज दे। ई ककर जाइ जलमल है छी, केन गेलियै? जाइ छी, बाय, लऽ लेलियै। बाय। हाँ। आ दोबारा जे एले लौट के हमरा दुकान पर त कहि दै छियौ हम तोरा बेसत्तर कर देबो हम। तो कैसन कैसन जन आदमी सब अबै है गा, बाप रे बाप, परेशान परेशान कर के हमरा रख दैया गई माय गई माय। बुझी ये मिर्चैया बाली ये, ये आलू में छेद है, सड़ल है ये। हे आलू दूसरा दऽ दियौ, ये देखियौ। गायर में घुसा लेती है आलू। हाँ। घुसा लेती। देखिए छेद है कनी आलू सबसे, हम देखले ना एहे गन्हा है ये केहने दुन के ये छेद कर के आले ल के ली हमरा नहीं नहीं कसम से कह जे छेद है कनी दूसरा आलू दऽ दियौ। नहीं जरूरी। हे भुजिया बनेबै। हे हे भगवान, ई त हमरा पागल बना के दिमाग आइ दऽ दियौ। आइ। भऽ गेलै, भऽ गेलै, जाइ छी, जाइ छी, गलती जाइ छी। बात है, कह दै छी अहाँ के गाम पर आबि के हम 9-17 कर देब, अहाँ के बाप के हम कर में होइक देब, कह दै छी हम। ये मिर्चैया वाली ये अहाँ त हमरा माय के गाइले बात सुनाबा। हाय। हे भगवान। एहने तरकारी अहाँ बेचै छियै? देखियौ त एहने तेल बोखरा मुलै लेतै लोग। देखो त केहने केना है। हमरा छोट चाही, छोट। हमर सुना। माय कहलकै हाँ। केकर बेटा छै तू? केकर बेटा छै तू? कनका कहत अपना बाप के ना? हाँ, हमरा नहीं चिन्हलियै। नहीं। हाँ। केकर बेटा? के गे ये हम बाद में अहाँके चिन्हा पड़ै छै कहलक। कीरी खा ले बाप, आ बाप के कोर में जाके होइक देबो कीरी खा के। कीरी खा के? हाँ। मैं गे केहन बात बाजै छी? बम पता नहीं त तोरा सबटा सर रेवला राख। तेल का है कनी छोटका वाला दियौ ना। छोट। देखियौ काटि के हम जब खाइ छियै हमरा सबके ओना नहि नीक लागै करू, दर्द छै काटि के खाइ छियै छोट वाला। जो ना नहीं आब नहीं अभी जो आब नहीं अभी हम तोरा गोर लागे छु, हार मान ली जो तुम नहीं अभी ई ठीक है, ई ठीक है। हाँ। ई मोटगल दतगल है। हाँ, जो। चलै छी की? हाँ। बाय। बाप रे बाप। जा, ये मिर्चैया वाली, ये मिर्चैया वाली। की? ये प्याज केहने दून के गेन्हाय छेलै ये, ये एते मोट के पिलुआ निकाल ले प्याज में ये, जो हमर कनिया प्याज कटल के एगो के फच से पिलुआ कटा गेलै ये। त कनिया के फच दबर कटा गेलै त घच दबर धऽ देतियै। ए, धऽ देतियै। केहन बात कहै छी, केहन बात। अरे बाप। बिगड़ के फायर लबर सात का मत भाई, हाथ नहीं लगाओ, हाथ नहीं लगाओ, जाओ हाथ। हे देखियो, देखियो, अहाँ से हम बराबर लिए ने आब। बराबर। सब देखो तो केहने है कन प्यास, एहने कन आई, प्यास हमर रखल। सामान केहनो रहतै। मिर्चैया वाली, हे, हे, हम अहाँ के परमानेंट कस्टमर छी, है ना? हाँ, जाओ। हाँ ना, जाओ, हाँ। आब भऽ गेलै, आब जाओ। हाँ, फायर हाँ। मान ली, जाओ। जाओ ना। बाप रे बाप, तबाह तबाह भऽ गेलै, दूगो गहिंकी नहि एलै। आ तबाह तबाह भऽ तरकारी गेलै। वाली, ये, लिया, लिया अपन तरकारी भर। केहनो नहि है, लिया, लिया, हमर पाइ दऽ दिया, लिया अपन। बैगन लिया, धनिया पत्ता लिया, आलू लिया, आ लिया प्याज लिया। अहाँ जागो सामान देने छलै, हाँ। जागो हम दऽ देबै। हाँ, जाओ। अहाँ हमरा पाइ दऽ दिअ। पाइ? हाँ, पाइ दिअ। कथी के पाइ? अरे कथी के पाइ? दोच गो रुपैआ जे देने छलहुँ। हाँ। लाउ चुपचाप। नहीं है पैसा। ए तऽ पूरा हम छीट छाटि देब। हमरा चिन्है छी कि नहि? ए तऽ ऊपर टांग देबा, नीचे देबा, बीचे बीचे ए! देबा, बांस के उधार तेना उतार दे। बाप के एलू आइ तलिक हमरा कोई कुछ बिगाड़बे नहि करतै। भगवान, छिया, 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 छिया। सौंसे सब्जी में केहने दूर के पोका लागल है। हाँ, हाँ। ई कोबी में से खद खद पिलुआ है रे बाप रे बाप। लाओ, हमर लाओ। पैसा लाओ, पैसा लाओ, पैसा लाओ। हाँ, हाँ, हम नहीं पैसा लाओ, बाप रे, एहन लाओ। सब्जी, बाप रे, बाप। एहने। जाओ, जाओ, पैसा नहीं। नहीं, पैसा नहीं। पैसा नहीं। पाइ दिअ। आइ। आइ। पूरा हम छीट देब हम एखन। मर्दावा छी की मर्दावा के झोर यहाँ के जते हिम्मत वाले मौगी के हाथ लगबै के ए की है मन में बाप के अलुआ हमर पाइ देबै कि नहीं यहाँ बउआ के अलुआ होय हौ आय। तोरा बउआ के अलुआ होय रौ हाँ हमारे वही है पैसा ना हमर दियौ। अलग और पैसा पैसा। लियौ अपने हमर डेली दाओ। जाल 20 टकिया नहीं है जरूरी ये जा। पाइ दियौ। पाइ दियौ अहाँ। पोट घर में हम बैगन घुसा देलियै ये बंहो बो ता ये रुक आई रुक बउ ना ये आई रुक दे फुटवा के हाथ में दे। बो दोबारा आयो त हम गाय में सबसे बैगन घुसा देबो देखता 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 का सब्जी लेके भागे रे बउआ पता रे रो टमाटर से हम कपार फोड़ देबो आई रुक ना रो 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 रुक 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 देखता केना भऽ गेलै देखता देखता भाग गेलै बाप रे बाप कते ढीच के जल माल है ग हे भगवान दूगो गहिकी नहि एलै आ हमरा तऽ उएहमे तबाह तबाह करि देलक हो बाबू हो बाबू आ ताहिमे ओ डेढ़ फुट ताहिमे ओ डेढ़ फुटबा जे है ओ तऽ आरो हमरा परेशान करि देलक किया ने गई ओकर माय अन्हरियामे है जलमे ने की जोरिया ने जा गई पूरा सब्जी लऽ कऽ भागि गेलै गई जा कहै छलै सब्जी नीको नहि है पूरे लऽ कऽ भागि गेलै देखियौ तब कहै कि बाड़ीके बथुआ केकरो तीते बुझाइ है देखलियै यहाँ सब पूरे सब्जी लऽ कऽ पैसामे देलियै तऽ नहि लेलकै आ मंगनी सब्जी लऽ कऽ उठा कऽ लऽ कऽ भागि गेलै आ पैसामे देलियै तऽ कहै छलै सड़ल है तऽ बोलू मुँहके देखलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब केहन लगल वीडियो।